अखन हम ओहिठाम से चलि एलियै अपन खेत के तरफ। सुलेश गेट के काम भऽ रहल छलै ओहि साइड में और हमरा सबके खेत छै एम्हर। और ओहिठाम जे पानी चलि रहल छल ओ सबटा पानि एम्हर एहि सबमे और संगे ओम्हर, ओम्हरो पूरा लगभग 3-4 किलोमीटर के अंदर में जते भी गहरा खेत है ओ पूरा डूबि चुकल है। और ई जते खेत देखा रहल यऽ सबमे मौसरी, खेसारी या कोनो ने कोनो फसल छलै। एम्हर देख रहल छियै गेहूँ, ओहो में पानि आब जा रहल छै धीरे धीरे। एहि अगाड़ी निकासी है नहीं तऽ पूरा पानि एहिमे मोटाइ है, तऽ ई पूरा पानि आब एहिमे भरल जाइ है रसे रस। और एम्हर देख रहल छियै टंकी भरा रहल छै ओकरे सबके। एहिठाम देखियौ ओ आड़ि ऊँच है, एहि दुआरे गेहूँ में पानि नहि गेल है, नहीं तऽ जखनिये ओ आड़ि से ऊपर उठतै तऽ ओ पूरा गहूँम डूबि जेतै, आ जखनिये गेहूँ डूबतै तऽ पूरा गेहूँ पियर भऽ जेतै। बाकी ओ आदमी देखा रहल यऽ ओहि खेत में खेसारी छै और पूरा खेत में पानि लागि चुकल। और अहाँ सबके बुझा रहल हैत कि या तऽ ई कोनो नदी के पानी है या नहीं तऽ नहर के पानी है, बल्कि नहीं, ई पूरा जे ओतऽ पंपिंग सेट चलि रहल छल ओकरे पानी है। ओ एनी गिर रहल है, उएह वएह पूरा ई नसरिये नसरिये उम्हर बहुत दूर तक पहुंच चुकल है, एम्हरो और ओम्हरो। एहि पानी के कहि रहल छै या तऽ रोकि दियौ या नहीं तऽ एकरा नाला चीर कऽ अगाड़ी कमला नदी है, मेन नदी, ओहिमे जाकऽ बहा दियौ। से ई सब करि नहि रहल छै। लगभग आइ 5-6 दिन से ओकरा कैंप पर दौड़ रहल छै, एकर समाधान करू, समाधान करू, हमरा सबके फसल बर्बाद भऽ रहल यऽ, लेकिन कोनो सुनवाई नहि लऽ रहल छै। कहि रहल छै कि जे भी अहाँ सबके नुकसान हैत ओकर हम मुआवजा दऽ देब। आइ मुआवजा लऽ कऽ की हेतै, जखन पैसे पैसे अगर खायल जेतै तऽ कोन जरूरी छलै खेतमे अन्न उपजबैके या कोनो फसल लगबैके, बस पैसे खा लेतै। लेकिन ई सब कोनो सुनवाई नहि दऽ रहल अछि। तऽ चलू नीचा खेत में लऽ जाकऽ देखबै छी खेत सबके स्थिति। देखियौ गेहूं में बिना पटौले पूरा पानि भरि चुकल छै और पानि लगभग आइ 4-5 दिन से है, पूरा आब देख रहल छै गेहूं पियर भेल जा रहल छै। और इहो का देख रहल छै गेहूं सब में पानि भरल जा रहल छै। और ई पूरा खेसारी खेत है और ई पूरा डूबि चुकल है। उम्हरो देखियौ मौसरी खेत है, ओहो डूबल है। और एम्हर देखियौ पूरा हरा भरा एकदम खेसारी और ओहिमे सरसों है और ई पूरा में पानि भरि चुकल है। और एम्हरो है खेसारी खेत, इहो में आब पानि भरल जा रहल छै। पहिले अगाड़ी मुँह जाम है, पानि निकले नहीं, पूरा भरल जा रहल। और उ सब खेत देखा रहलै, उ सब में खेसारी छलै, सब पूरा डूबि गेलै। एतऽ से लऽ कऽ ओतऽ तक पूरा खेत में फसल है और पूरा ई डूबल जा रहल छै। और ई देखियौ ई हमरा सबके अपन मौसरी के खेत है और ई पूरा डूबल है। एहिमे मौसरी है, एहिमे मौसरी छलै अच्छा खासा, ई पूरा आब एहि मौसरी के उम्मीद नहि छै, कैलाकि आब पानि गेलै पूरा सूखि जेतै। बाकी एम्हर एहि गहूँम सबमे अखन दमकल से पानि पड़ि रहल है, कैला एहिमे पानि चलि आयल छै नजदीक में, तऽ एहिसँ आब ई खेत सब पटि रहल छै। और ई लगभग जतेक दूर में पानि यऽ ने ओतेक दूर में लगभग हमर 22 खट्टा खेत में पानि घुसि चुकल है और सब में मौसरी खेसारी छलै पूरा डूबि चुकल है। आब ओहिमे कोनो उम्मीद नहि। बाकी ओ सब कहि रहल है कि मुआवजा दऽ देब, मुआवजा कहिया देत नहि देत ओकर कोनो गारंटी नहि। आ मौसरी के संगे आब खेड़ियो ओहिमे नहि हेतै, कैलाकि आब एहिमे पानि सुखबे नहि करतै। एक तऽ हमरा सबके खेत ओनाहियो 6 महीना गीले रहै है, मतलब बाढ़ि जायल तऽ ई सब पूरा डूबले रहै। और एहि महीने और एहि टाइम में ई सूखे है आब, और सूखले हेतै एहिमे मौसरी खेसारी सब बाग छलै और मौसरी खेसारी भऽ जेतै तऽ ओहिमे मूँग होइतै, लेकिन आब ओहो नहि हेतै, कैला आब ई डूबले हँ तऽ आब एके बेर अगला धान सीजन में जाकऽ ई निकलतै, ओहो कोनो गारंटी नहि है, कैलाकि एहि 3 साल लगातार काम चलतै, तऽ जब तक ओकर बेस तैयार नहि हेतै तब तक ओ पानि चलिते रहतै। बाकी ई सब पानि चीरे के काल्हि तक के टाइम लेने है, देखै छियै काल्हि तक में की करे है, नहि अगर काल्हि तक चिरतै तऽ कोनो कोनो ने कोनो एक्शन तऽ जरूर लेल जेतै, कैला एना तऽ नहि छोड़ल जेतै। हमरा सबके रसे रसे खेत सबमे पानि बढ़ले जा रहल है और धीरे धीरे पूरा डूबि जेतै तऽ ओ मुआवजे लऽ कऽ की करबै, पूरा साल भरि के मेहनत पूरा बर्बाद भऽ जेतै। तब और की देखब एहि ब्लॉग में, मिलै छी नेक्स्ट ब्लॉग में। चैनल सब्सक्राइब नहि केने छी तऽ सब्सक्राइब कऽ लेब, अगर फेसबुक पर देखै छी तऽ